हाँ बैसियो ना। गोड़ लगा है के 20,000 बताकुआ। समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम तीनू भाई बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ फेर हम सब एकटा बरियाती जा रहल छी, एकटा गाम में भैया छथिन उनके जे छै, हाँ बिट्टू भैया नाम बरियाती जा रहल छी, बरियाती जा रहल छी हम सब गोटा। भाई दवा का मांस देबै, माउस माउस मांस के अहाँ सब छोड़ब ना, यहाँ के अंत तक देखाब केहन मांस खेता छै। 4 पीस लेकिन कहता जे एते। भाई हम दुनू साथ में बैसल देखै छी के कते खाइया। ठीक से छै, तऽ तऽ वीडियो इएह में अहाँ बात सबके पर- देखाइए जायत। नहि, तऽ ई बात चैलेंजे लऽ लिअ, देखै छी हम दुनू पर हाँ, हम देखायब अहाँ सबके लागिए वीडियो। गेल। चैलेंज के वजह से वो भागि गेला है, ठीक छै, लेकिन अहाँके हम अंत में दिखेबे करब। एहि बेर हम दुनू साथ में बैसबै, पिछला बेर तऽ नहि बैस पायल छलहुँ कोनो कारणवश, लेकिन एहि बेर साथ में बैसबै। हाँ, आ देखबै अहाँ के कते खाइया। ठीक छै, तऽ आब चलू अहाँ सबके जे छै इहो बरियातीक ब्लॉग सुपर हिट धमाकेदार होबऽ वाला है। कुसरो गाँव जे छै अहाँके चतरिया से कुसरो गाँव हम सब जा रहल छी, बनल रहो ई ब्लॉग में, खूब बढ़िया के ब्लॉग होबऽ वाला है। चलू चलू, आब। धन्यवाद। तऽ लड़काके जे छै अहाँके लेबऽ लेल आबि गेलखिन हेँ आओर अखन जे छथिन ओ सब बैस कऽ अहाँके भोजन कऽ रहल छथिन। की छै माछ खाली छै खेबा जोगाड़ से और नहि कोनो बात। छोड़ दियौ। और लड़का के जे नाम छनि, लड़का के नाम छनि विवेक और लड़की के नाम छनि निशा। विवेक वेड्स निशा, विवेक संग निशा। हमर दोस्त सेहो तैयार भऽ के चलि आयल है। की यौ भऽ गेलियै तैयार? देखै छियै एकदम हैंडसम लागि रहल छथिन। एकदम चैलेंज। हाँ चैलेंज तऽ लऽ लेलहुँ। अहाँ तऽ कहलक जे ओ भागि गेलै तऽ डर शायद देखा देबै पुष्कर के अहाँ आ एकदम माउस खेबै बढ़िआँ से। कहियौ जे अपन शरीर देखता, अपन शरीर देखता। से आ चलू ने अहाँ दुनू के वीडियो लेब ने माउस के। हमर जे एकटा और दोस्त सेहो आबि गेला, एकर दोस्त के हमर कनि अथी देखू, कपड़ा देखियौ। वाह चलू धन्यवाद। एकदम एते सुंदर आ लागि रहल छी अहाँ, कनि हमर मुंह देखबियौ ने। और की देखाओ, मुंह कान भगवान सुंदर बने। देखै छियै एहन हैंडसम केओ नहि लागि रहल है, एते सुंदर कपड़ा देलखिन है। हमरो उम्रे भऽ जायत विवाह तऽ हाँ चलू ने अहूँ के मेरे विवाह करा देबै कोनो लड़की ताकि कऽ। हाँ एकदम। ई सब हमर दोस्त सब है, परम मित्र है, बचपन के दोस्त सब है। कनि अहाँ सब सब्सक्राइब करू। हाँ बस अहाँ सब अपन प्रेम बनाते देने रही। आ सब देखियौ बौआ सब सेहो, हमर भैया सब सेहो एकदम कोट दऽ देने छै, सब कोट में एकदम है, सब तैयार है। आब जे छै अहाँके 7 बाजि रहल है, 7 बाजि कऽ 7 मिनट। कनी देर के बाद जे छै आब लड़का के चुमौन हेतनि, चुमौन होबऽ के बाद जे छै हम सब गोटा बराती के लेल निकलब। बनल रहू अहाँ सब ब्लॉग में। चुमाओन के प्रोसीजर तैयार छै, दुर्वाक्षत लाओ। हाँ, हाँ, दुर्वाक्षत वाला व्यवस्था करो। आब अहाँके दुर्वाक्षत हैत। ई बौआ अहाँके लड़का के छोट भाय भेलखिन। बौआ हमर देखियौ लड़का के छोट भाय छथिन ई। चलन यहाँ ना देना इधर देखियो, इधर। से जो मिले सब आदमी आने के आने नहीं है। तऽ आब जे छै अहाँके चुमौन सेहो भऽ गेल और गाड़ी सब जे छै देखियौ 3-4 गो है इम्हर बाड़ी में और एगो इम्हर है। हमसब जा रहल छी आब गाड़ी के इंतजाम में, गाड़ी में बैसल लेल आब जा रहल छी, कियाकि कनी देर के बाद जे छै आब सब गोटा चुमौनो भऽ गेलै, आब निकलब बरियाती के लेल। अहाँ सब गोटा बनल रहू बस एनाहिते ब्लॉग में। लड़का सबसँ आशीर्वाद लऽ रहल छथि आब। जी हाँ बैसियो ना। कोण लगा है के पैसा तऽ लड़को जे छै आब बैस गेल छथिन। आब हम सब गोटा बरियाती लए निकलि रहल छी। अहाँ सब देखू पूरा ब्लॉग, बहुत नीक आइके ब्लॉग होबऽ वाला है। हमरा सबके हमर पहचान के ड्राइवर साहब से भेट गेल था। इनका जे छै हमसब बचपने में इनकर गाड़ी पर गेल छी। हमरा साथे हमर प्रकाश भैया जे कि लड़का के भाय आ लड़का के जिगरी दोस्त सेहो छथि, सेहो बैसल छथि। आइ जे छै जकर बियाह छै ओ हमर सबके एकदम लंगोटिया यार भेल, जे कहियो जे बचपन से जब से हमरा सबके ज्ञान भेल साथे पढ़लियै लिखलियै, क्रिकेट उर्केट सब किछु खेललियै, आ दोस्त कहियो भाय कहियो जे कहियो। आइ हुनके विवाह में हमसब बराती जा रहल हँ बेनीपुर के आगे कनी। आब ओतऽ पहुँचला के बाद फेरो जे व्यवस्था रहतै वहाँ सबके अपडेट करवा देब। एक गाड़ी में हमी 3 गोटा बैसल छी, आब निकलि रहल छी। की दिल्ली मोड़ के बाद हम छी कुणाल भाई आ प्रकाश भैया भाई छथि, बस 3 आदमी। तऽ सब गोटा जे छै आब बरियाती लए निकलि गेल छी। रास्ता मंगलमय हुए। जय सियाराम, जय माँ जगदम्बा। 7टा गाड़ी जे छै अहाँके अखन पाछू रहि गेलैया, ताहि दुआरे सब गोटा जे छै अखन अहाँके हँ पेट्रोले पंप पर रुकल छी। पेट्रोल भरा लेलखिन हँ सब, लेकिन 7 गो गाड़ी अहाँके पाछा रहि गेल है, ताहि दुआरे अखन सब वेटिंग कऽ रहल छी। आयो इएह सब खा के जे पेट भरि लेब चिप्स तिप्स, तऽ ओतऽ मांस नहि खेबै? बड़ी भूख लागल। भूख लागल कनी कम खाउ तहन ने मांस देबै। हमहूँ खा रहल छी। ओ ना 4 दिन से जमैन फेंक के छलथि है ओ सत्यम जी। अच्छा मामा जी, हाँ। हाँ, आब एत भूख लागि गेलै, बर्दाश्त नहि भेलै, तऽ लास्ट में हमरा कुछ कुछ कीन कऽ दिअ, तहन देलियै या तहन फेर से जे छै हमसब निकलि गेलहुँ हँ बराती के लेल। अहाँ सब खाली बनल रहू ब्लॉग में, कनी इंतजार करऽ पड़लै। इम्हर देखै छियै मामा जी इहो नींद में छनि एकदम। की यौ नींद लगैया? नहीं यौ, गाना के मजा लगै छै, मोबाइल में देखै छियै। हाँ, इम्हर हर्ष जी छै दोस्त हमर, सुति रहल। जगले छी यौ। जगले छी? हमरा भेलै सुति रहल। सब गोटा जे छै आबि गेलहुँ, आब सब चीज ब्लॉग में देखायब, बनल रहू ब्लॉग में। लेट में। हाँ, सबसँ लेट में हमही सब छी। चलू कोनो बात नहि छै। उतारिए ना 1 मिनट के लिए भाई। स्वागत भऽ रहल है आप सब बरियाती के। और आब सबके देह में सेंट छिटा रहल है। की हर्ष भाई, पहिल से शुरुआत करियो। पहिल चीज है नेकी और पूछ पूछ। हाँ। या शुरुआत। सबसे पहिले अहाँके ड्राई फ्रूट्स आबि गेल, काजू किशमिश बादाम सब वएह चलि रहल है एखन। धीरे धीरे भऽ रहल है। चलू भऽ गेल, चलू चलो। आब फल आबि गेल फल। हेलो आ रहे हैं। आब जे छै अहाँके पैकेट सेहो चलि रहल है। और पैकेट में देखियो की सब है, एकटा उजरकी मिठाई, एगो करिकवी मिठाई, एगो पियरकी मिठाई, एकटा कटलेट आ एकटा केला आ एगो नारंगी। की हर्ष भाई ठीक छै? मामा जी दियौ। अमूल कूल। आब जयमाला है, जयमाला कनिया जे छथिन से आबि रहल छथिन, आब जयमाला है। उठेथिन की? पहिनाउ ना, पहिनाउ ना। पहले उमर उमर पहले लड़की वाला यहाँ तरफ ये उठा दे फिर बुझलिए तो हमहूँ सब। अच्छा तहन आबै छियै। हे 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 तहन फेर बात भैया पहिने तीन वाला सब कमजोर भी छै। आज मैंने लग लग।